जे 10,000 के रुपैआ देलकै सर की घरे घरे, तकरा नहि देबै हमसब यौ। मैथिली ठाकुर के हमसब छियै। मैथिली ठाकुर के वोट देबै? हँ। हम जे जिनके से जियै छियै तिनके ने देबै वोट। आओर की विशेष करबै हमसब? किनका से जीबै छियै? आब देलखिन हँ 10,000 रुपैआ देलखिन हँ, चाउर गहूँम दै छथिन, तेकरा से ने जीबै। जे विधायक बनतै तकरा ने देबै यौ। कर्पूरी ठाकुर छियै कि की छियै? के बनतै, के बनतै विधायक? विधायक जतऽ भेज देलकै तकरे हमसब मानै छियै। के? प्रणाम, मैं संजय चौधरी एक्टिव समय लाइव से, और इस वक्त मैं हूँ अलीनगर विधानसभा क्षेत्र। मैं आपको बताऊं कि बिहार विधानसभा के इस चुनाव में अगर कोई हॉट सीट है तो वो है अलीनगर विधानसभा। हालांकि जब से जो है मोकामा की घटना हुई है, जब से थोड़ी सी जो है चर्चा में जो है कम रही है, लेकिन जहाँ पे प्रत्याशी की अगर बात करें तो प्रत्याशी में मैथिली ठाकुर यहाँ से हैं, और जो कि मैं आपको बताऊं कि हालांकि जो है इनका विरोध पहले जब आई थी तो इनका विरोध भी हो रहा था, क्योंकि पार्टी ने जो है ऐसा काम किया कि पार्टी ने अपने कार्यकर्ता से हट के जो है मैथिली ठाकुर को यहाँ पे, मैथिली ठाकुर पे विश्वास किया और मैथिली ठाकुर को यहाँ का प्रत्याशी बनाया। लेकिन समय बदला और समय बदलते ही कुछ ही दिनों में जो है यहाँ के लोगों ने उसको जो है यहाँ पे उसको कोई कोई जो है बेटी के रूप में, कोई भांजी के रूप में सभी ने जो है एक्सेप्ट किया, और कोई मिथिला मैथिली का जो है एक जो है तेजस्वी बच्चा के रूप में उसको जो है एक्सेप्ट किया है। आइए बात करते हैं कि मैथिली के बारे में मिथिला के लोगों का क्या कहना है। क्या नाम है आपका? बौकू पासवान। बौकू पासवान जी, बौकू पासवान जी, क्या इस बार जो है किसका जो है यहाँ पे जीत, कौन जीतेगा यहाँ पे? जे विधायक बनतै तकरा ने देबै यौ। कर्पूरी ठाकुर छियै कि की छियै? के बनतै, के बनतै विधायक? विधायक जतऽ भेज देलकै तकरे हमसब मानै छियै। के के विधायक भेज देलकै? मैथिली ठाकुर। मैथिली ठाकुर। हँ। लेकिन एकटा चीज छै जे छै अहाँ पासवान छियै और अहाँ पर में तऽ दबाव आबैत हैत जे लालटेन के वोट दियौ, सेहो तऽ होइत हेतै। अहाँ ब्राह्मण में सेहो भेलै हँ। हँ, हँ, हम तऽ झूठ नहि कहै छी। आ पासवान के देखा दियौ कम्हर गेलै हँ। पासवान के कम्हरो गेलै हँ। एहि बेर पूरा एकदम से मोन बनेने छियै जे मैथिली ठाकुर हुनके छियै। जे 10,000 के रुपैआ देलकै सर की घरे घरे, तकरा नहि देबै हमसब यौ। मैथिली ठाकुर के हमसब छियै। मैथिली ठाकुर के वोट देबै? हँ। अच्छा, एक इम्हर सुनियौ ने, तऽ एक बेर ई कहियौ जे फेर बिहार में जे सरकार बनतै तऽ तेजस्वी कहि रहल छै जे घरे घरे सबके नौकरी देबै, तऽ तेजस्वी के जे छै से मतलब सरकार नहि बनबऽ चाहै छियै? से विचार तऽ अहाँ सब ने करियौ। वोट अहाँ कतऽ देबै से कहियौ ने एक बेर। वोट तऽ हम अखन ओ घर छियै, कखन ककरा देबै नहि देबै से हम केना कहब। लेकिन अहाँ चाहै छियै जे मैथिली ठाकुर के जीतै? हँ, अपना जे हिन्दू हिन्दुस्तान बनबैके लेल सब लड़ै छै। मैथिली ठाकुर के जिताबऽ चाहै छी। ताहिके लेल ओकर लहर एकर छै, एकरो लहर छै, दुनू के लहर छै। लहर छै। हँ। मैथिली ठाकुर के। हँ। मिथिला मैथिली के लोगों में जो है आप देख सकते हैं कि जैसा कि मैंने बताया कि आपको बताऊं कि अलीनगर विधानसभा क्षेत्र में मैथिली ठाकुर का यहाँ पे ननिहाल भी है। और हालांकि आपको बताऊं कि बेनीपट्टी से पहले इनको जो है वोट जो टिकट मिलने वाला था, जो कि इनका जो है दादा का गांव यानी कि अपना गांव जो है वहाँ से, लेकिन यहाँ पे ननिहाल है तो ननिहाल में बच्चों को ज़्यादा प्यार मिलता है, तो इसीलिए। की नाम भेलै अहाँ सबके? रेखा देवी। रेखा जी, रेखा जी की केकरा जे छै से वोट देबै? जे दै छथिन चाउर गहूँम, जे 10,000 के रुपैआ देलखिन तिनका देबनि। चाउर गहूँम जे देलखिन या जे 10,000 के रुपैआ देलखिन तिनका वोट देबै? हँ, तिनका देबनि। अच्छा। हँ। लेकिन तेजस्वी जी कहै छलखिन जे हम घरे घरे नौकरी देबै। नहि, हिनके देबनि, ई तऽ शुरू से दै छथिन ने, 10,000 फ्री में रुपैआ सबके देलखिन। तऽ हिनके देबनि। तऽ अहाँके ओतऽ जे प्रत्याशी छै से के छै? मैथिली ठाकुर। मैथिली ठाकुर। तऽ मैथिली ठाकुर के अहाँ चाहै छियै जे मैथिली ठाकुर जीतथिन? हँ, मैथिली ठाकुर। लेकिन मैथिली ठाकुर के साथे तऽ कमल फूल छै ने? कमल फूल ई सब तऽ हम नहि बुझै छी। हँ, अच्छा, कमल फूल छै तऽ दुनू एके छै। मैथिली ठाकुर के जे वोट देबै तऽ ओ कमल फूले से एलखिन या, कमल फूल जे छै से हुनकर सिम्बल छै, और कतऽ बटन दबबै के छै से तऽ कहने हेतथि प्रत्याशी सब। अहाँ अच्छा से नहि कहलखिन या। अहाँके की नाम अइ? हमर महालक्ष्मी देवी। अहाँ की चाहै छियै से कहियौ। हम जे जिनके से जियै छियै तिनके ने देबै वोट। आओर की विशेष करबै हमसब? किनका से जीबै छियै? आ देलखिन हँ 10,000 रुपैआ देलखिन हँ, चाउर गहूँम दै छथिन, तेकरासँ ने जीबै हम। चाउर गहूँम जे दै छथिन, जे 10,000 रुपैआ दै छथिन हुनका, तऽ एतऽ जे छै से प्रत्याशी जे छै मैथिली ठाकुर छथिन। कोनो नहि एलखिन, एगो दूगो एबो केलखिन हँ, हमसब किछु नहि बजलियै, आइ बजै छियै, जे बात छै से आइ बजै। अहाँ सब कहियो किछु नहि बजलियै? कहियो किछु आइ खोलि कऽ बाजि देलियै जे की? आइ खोलि कऽ बजलियै, मैथिली ठाकुरके देबै वोट। मैथिली ठाकुरके वोट देबै? वोट देबै, जेना दियनि। हम ओहि दुआरे काल्हिसँ बच्चाके बैसेने छी, दूगो बच्चाके, जे ओ हमरा आरके अथियोमे लऽ जेथिन तऽ हमसब जेबै, रेलिंगोमे लऽ जेथिन जेथिन, लेकिन हमरा अखन लऽ बच्चाके, दूटा बच्चाके बैसेने छी जे हम रेलिंगमे जेबै। रेलिंगमे जेबै अहाँ? हँ, हम कहलियनि आइयो जा सकतियै सब गोरा, आइ 2 घंटा से बैसल छियै, पूछि लियौ हुनका सबके। लोगों में भारतीय जनता पार्टी और एनडीए के प्रति जो एक मतलब कि अगर कही जाए तो विश्वास है, वो विश्वास जो है बिहार में, जैसे कि आप देख सकते हैं कि जो गरीब लोग हैं, चाहे वो किसी भी जाति से हैं, किसी भी धर्म से हैं, समुदाय से हैं, इसका कोई माने नहीं रहता है। लोगों में अब सिर्फ ये रहता है कि कौन सी सरकार आपकी सहायता करता है और आपके साथ कौन रहता है। अहाँ के की की विचार छै अहाँ के? हमरा की विचार छै जे सब करथिन से हमहूँ करबै। जे सब करथिन से अहूँ करबै? हँ, देबनि वोट। ककरा वोट देबै? मैथिली ठाकुर के। मैथिली ठाकुर के? हँ, देबनि। चाउर देलखिन हँ, पैसा देलखिन हन, लाइट देने छथिन फ्री, तो हुनका नहीं देबै तो ककरा देबै? नीतीश कुमार जी और नरेंद्र मोदी जी का जो ये जो यहाँ पे जुगलबंदी जो है, आपको देख सकते हैं कि अलीनगर विधानसभा क्षेत्र के लोग जो है आपके सामने में खुल करके यहाँ पे कह रही है कि जो है मैं वोट दूंगा वो जो है जनता दल यूनाइटेड और हाँ धिया पुता भटकै छै तकरा सबके नौकरी देथुन, एते करबै हमसब तऽ नहि करथिन। मजदूरियोमे बाल बच्चा करै छै नहि, 2 दिन लऽ कऽ छी अपसियाँत भेल, जे हमरा बच्चाके स्वागत होइए सएह करतै, हमरो जे स्वागत होइए से करबै। विकास के साथ साथ लोगों का भविष्य। हाँ, एक पूरा टोल दऽ देथिन वोट तैसे ही जीत जेथिन। पूरा टोल वोट दऽ देतै तैसे ही जीत जेथिन। जीत जेथिन हमसब, तते हमसब छियै जे जीत जेथिन, तते जीत जेथिन जे पूरा टोल एक मुहरी भऽ जेबै। तऽ विकास के साथ साथ भविष्य की भी कामना यहाँ के लोग जो है करते हैं और भविष्य के बारे में भी सोचते हैं कि बच्चे को कौन जो है नौकरी देने वाला है, भविष्य बच्चे का। अच्छा, बच्चा सबके भविष्य जे छै अहाँ सबके की लगैया जे किनका साथे भऽ सकै छै? जे हमसब तऽ किछु नहि छियै, हमसब तऽ छियै कोनो बोन खोनमे छियै, किछु नहि बुझै छियै, उएह सब जे करथिन से ने बुझबै हम। हमसब तऽ बोन खोनमे छियै, बच्चाके इसकुल पठेलियै, ट्यूशन करेलियै, बच्चाके जवान करेलियै, कहलियै कोनो धर करै छै, सब अपना अपनाके तकै छथिन, हमसब तऽ जएह सोहेलै सएह। एगो चीज कहै छी, लालटेन वाला कहै छथिन जे की कहै छै अगर हमरा वोट देब तऽ हम घरे घरे सबके सपनामे सपनेथिन, ओ से सपनामे सपनेथिन, कहै छनि लै कऽ बुझै घर बैठ जेथिन, कहथिन कि आब तऽ हम किछु नहि, आब हम छियै, तऽ से करथिन। तऽ हमरा सबके कोनो डर जीबै छथिन, गरीबके जियलखिन हन, गरीबके बहुत जियलखिन हन, दै गरीबके जियलखिन या नीतीश कुमार? हँ, तऽ जियलखिन ने गरीबके, लाइट देलखिन हन, अन्न दै छथिन खाय लए, 10,000 रुपैआ देलखिन हन, तऽ आब की चाही? तेजस्वी प्रसाद यादव जी कहते हैं कि महिला और जो निम्न वर्ग के लोग हैं वो हमारे साथ हैं, लेकिन आप यहाँ पे अलीनगर विधानसभा क्षेत्र में अगर आप देखें तो यहाँ की रुख कुछ बदली बदली सी लगती है और जो कि तेजस्वी प्रसाद यादव जी के जो है उतना जो है ये लोग सपोर्ट नहीं करते हैं, क्योंकि इनका कहना है कि जो है मुझे हर तरह की व्यवस्था जो है एनडीए सरकार से मिल रही है और आगे भी मिलेगी, इसलिए एनडीए सरकार को जो है यहाँ पे हम लोग जो है यहाँ पे सपोर्ट करेंगे और हम लोग